पहिले दिन छै ने, तें एते बेसी नहि बुझा रहल यऽ। केहन लागि रहल यऽ? बहुते नीक। टेमी दागैके लऽ कऽ जे छै से बहुत की ई अहाँ सबके विचारमे की यऽ, ई रहै या फेर एकरा हटा देल जाय? नहि, ई पाबनि छै तऽ रहबाके चाही एहिमे। हमरा नहि, मतलब अहाँ सब। नहि, सब आदमी के कहि रहल छी ने। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। एखन हमसब उपस्थित छी दरभंगा जिला स्थित बेनीपुर प्रखंडके नवादा मंदिर परमे, जाहिठमा अहाँ सबके देखाइत हैत जे सबटा मैथिलानी सब जे छै से एखन मधुश्रावणी पाबनि चलि रहल छै, सबगोटा फूल लोढ़ि रहलखिन यऽ। हमसब हिनका सब सङ्गे बातचीत करब जे ई पाबनि के की केना विधि विधान छै, केहन महत्व छनि आओर ई सब कई प्रकारसँ जे छै से एकरा कऽ रहलखिन। चूँकि जहाँ तक हमरा सबके पता चलल हन, चूँकि विभिन्न जगह जे जाइ छी तऽ ओहिठुमासँ पता चलल हन जे ई पाबनि बड्ड कठिन छै, चूँकि 15 दिन तक अनूना करऽ पड़ै छै। सभटा चीज जे छै से हिनका सब सङ्गे आइ हमसब बातचीत करब। सबसँ पहिने सबगोटाके नाम जानि लै छी। की नाम अइ अहाँके? संध्या। प्रीति। राधिका। अंजलि। बबीता। लक्ष्मी। रोशनी। ज्योति। पार्वती झा। नेहा ठाकुर। रानी। शिवानी झा। सुधा झा। देख रहल छियै सबगोटाके परिचयके बाद जे छै से आब हमसब बातचीत करब। केहन लागि रहल छै ई, मानि लिअ जे पाबनि जे भऽ रहल छै से केहन लागि रहल छै? बहुत नीक। ई फूल जे अहाँ सब तोड़ि कऽ आनै छियै, ई अपने जाइ छियै या फेर केओ गोटा किनको पठबै छियनि अहाँ सब तोड़ैके? अपने जाइ छियै। अपने जाइ छियै। तऽ हमरा सबके पता चलल हँ जे 15 दिनके जे छै से ई अनूना पाबनि जे होइ छै बड्ड कठिन होइ छै। केहन अहाँ सबके केहन लागि रहल यऽ? आइ तऽ पहिल दिन यऽ। आइ पहिले दिन छै ने, तें एते बेसी नहि बुझा रहल यऽ। अच्छा, कतऽ कतऽ अहाँ सब जे छै से ई डाला लऽ कऽ जाइ छियै फूल लोढ़ैके लेल, कतऽ कतऽ जाइ छियै? हर जगह, गाँवमे जतऽ जतऽ मन्दिर छै हर जगह पर जाइ छियै हमसब, सब दिन सब जगह पर। एकटा चीज जहन आबै छै तऽ मानि लिअ सभगोटा हमसभ जहाँ तक बात केलियनि हन, मानि लिअ जे पाबनि पुजनाहरि सब छथिन हुनका सबसँ जे बातचीत करै छियै तऽ एकटा चीजसँ हुनका सबके बड्ड डर लागै छनि, टेमी दागैसँ। तऽ अहाँ सबके मोनमे केहन विचार यऽ टेमीके प्रति? हँ, डर तऽ कनि लागि रहल छै, लेकिन अभी तऽ अभी भेलै हन तऽ नहि तऽ तहन ठीके छै। बिल्कुल, ओ 15म दिनके ओकर इन्तजार बेसब्रीसँ जे छै से इन्तजार रहै छै। जे आदमीके डर नहि होइ छनि हुनका सबके इन्तजार रहै छनि, आ जे आदमीके डर होइ छनि ओ तऽ बुझू जे आश्चर्यमे पड़ल रहै छथि जे ओहि दिन की हेतै नहि हेतै। कतऽ आइ जे छै, काल्हि खुना कतऽ अहाँ सब फूल लोढ़ने रहियै? काल्हिो एते लोढ़ने छलियै। हँ, काल्हि पहिले दिन छलै, ताहिके बाद आइ दोसरे दिन छियै। आ जेना मंगल हेतै तऽ महावीर मन्दिर पर जेबै मंगलके। हँ। मतलब जतेक दिन रहै छै ततेक दिन जे छै से गाँवके जे भी मन्दिर सब छै ओहिठमा जा जा कऽ अहाँ सबगोटा फूल लोढ़ै छियै। केहन लागि रहल यऽ? बहुते नीक। आइ ई जे छै से मानि लिअ 16 श्रृंगारमे सबगोटा सजि कऽ आइ फूलके डाला लऽ कऽ जे छै से गामके मन्दिर परमे आयल छियै। ई अद्भुत जे छै से नजारा ई मिथिलामे छै। एहिमे टेमी दागैके लऽ कऽ जे छै से बहुत की ई अहाँ सबके विचारमे की यऽ, ई रहै या फेर एकरा हटा देल जाय? नहि, ई पाबनि छै तऽ रहबाके चाही एहिमे। ई हमर अहाँके संस्कृतिसँ पहचान बनै छै। देखियौ, हमसब जखन विभिन्न जगह सबटा विषय परमे जहन हमसब बातचीत करै छियै तऽ ओहिठमा हमसब कहै छियै जे मिथिला पूरा धरती परमे मिथिला एकटा ओ जगह छै जकरा स्वर्गके उपाधि देल गेल छै, आओर उपाधिता नहि, एकर वास्तविकता इएह छै। आओर इएह संस्कृति, इएह जे एहिठामका कल्चर सब छै, इएह मिथिलाके महान बनबै छै। आन जगह ई सब चीज नहि देखैके लेल भेटै छै। आओर अच्छा, एकटा चीज हम पूछऽ चाहब अहाँ सब गोटासँ, ई सबटा पाबनि जे होइ छै, साल भरि जतेक पाबनि होइ छै, एकर मुख्य उद्देश्य की रहै छै? जे अहाँ सबके सुहाग बनल रहै, अहाँ हमेशा सुहागिन रही, बस इएह होइ छै। हमरा नहि, मतलब अहाँ सब। नहि, सब आदमीके कहि रहल छी ने। अरे, सब आदमीके कहि रहल छी ने, ताहि दुआरे सबके लऽ के कहलहुँ। हमसब लगातार जे छै से सब जगहसँ देखाबैके कोशिश केलहुँ यऽ। अच्छा, एकटा चीज अहाँ सबके पता यऽ जे मिथिला हाट जे छै, नाम सुनने हेबै, ओहिठमा जे छै से फूल लोढ़ैके प्रतियोगिता राखल गेल छै, पता यऽ अहाँ सबके? हँ। जिनकर डाली सबसँ सुन्दर सजल रहतै हुनका प्राइज सेहो भेटतै। अहाँ सबके जायके इच्छा होतै यऽ? नहि, लेकिन हम एतऽ छियै ने। चलू, ई बता दी, एहि दुआरे ई चीजके हम चर्चा केलहुँ जे जे गोटा नजदीकी छी से मिथिला हाट जाकऽ एहि प्रतियोगितामे भाग लऽ कऽ जे छै से पुरस्कार पाबैके अवसर पाबि सकै छी। आओर ई अद्भुत जे छै से एहिठमा नजारा छै, दुर्गा जीके मन्दिर छै, आओर माता रानी जे छै से कतेक सहजोर रहै छथिन से अहाँ सबके आइ दिन हमसब देखाबैके प्रयास करैत रहलहुँ यऽ। माहेर धाममे छी एखन नवादामे, आओर एहिठमा सब गोटा जे छै से फूलके डाली सजल देख रहल छी। एहिमे रङ्ग बिरङ्गके फूल सब देखा रहल यऽ। नीचा चमेलीके फूल छै, ताहिके ऊपर कनैल छै, ताहिके ऊपर फेर दोहारा तेहारा अड़हुल सब छै, ताहिके ऊपर एक हरा अड़हुल छै, तकर बाद ई जे छै से बैजंत्री फूल छै, एहिके ऊपर फेर बैजंत्री नहि छियै, पीरा अड़हुल छियै, क्षमा चाहब, मगर बैजंत्रियो फूल अहिना रहै छै, ताहि दुआरे हमरा भेल। ताहिके ऊपर जे छै से फेर चमेलीके फूल छै। एहि प्रकारसँ विभिन्न विभिन्न जे छै विभिन्न फूल सबसँ जे छै से सुन्दरसँ एकरा डालीके सजायल जाइ छै। आओर सब गोटा एहिमे देखबै अहाँके सब गोटाके डाली अहाँके सब रङ्गके, सब अपना अपना तरीकासँ सुन्दर सजाबैके प्रयास करै छथिन। नमस्कार। अहिना जे छै से अहाँ सब लगातार देखैत रहू। अहाँके जे छै से विभिन्न जगहसँ मधुश्रावणी या सब रङ्गके जे मिथिलाके पाबनि सब छै से देखाबैके प्रयास करब। एहिके संग